कहल जाइ छै जे प्रकृतिक के सुंदरता के आगे में दुनिया के तमाम सुंदरता फीका पड़ि जाइ छै। फिलहाल हम अखन वेस्ट बंगाल के दार्जिलिंग में छी और दार्जिलिंग के ई स्वर्ग सा अनुभूति दै वाला जगह हम अहाँके देखा रहल छी। तऽ चलू देखबै। फिलहाल फिलहाल दार्जिलिंग तऽ ओनाहितो चायके बगानके लेल फेमस छै। एतऽसँ हरेक जगह चायके डिस्ट्रीब्यूट कयल जाइ छै, चाय पत्तीके। और हम एकटा चाय पत्तीके बगानमे छी जे अहाँ देख रहल छियै और अहाँ देख रहल हेबै, लेकिन हमरा पीछे जे अहाँ देख रहल छियै एतुका यह पहाड़ी एरिया छै और एतुका खूबसूरती हम देखाबैके प्रयास देख सकै छियै। पूरा पूरा स्वर्ग सा अनुभूति दै वाला जगह छै। एतऽसँ जते नीचा जेबै पूरा चायके बगान बनल छै। एतऽसँ चाय पत्ती वगैरह सब किछु छै, देख सकै छियै। एना परमिशन नहि छै चाय पत्ती वगैरह तोड़ैके, बस टूरिस्ट पैलेस छै ताहिके दुआरे। सब एते ऊपरमे छी अखन जे हमर सबके नीचामे पूरा बादल देखा रहल छै, जे एते हाइट पर छी। सबसँ नीचामे अखन बादल छै, देखैत हेबै। और बहुत नीचा ऊपरमे अखन छी हमसब और निचुलका व्यू देखियौ अहाँ सब। और जेनाहिते दार्जिलिंग छै तऽ एतऽ जते मैक्सिमम दुकान छै, एतऽ जते बगलमे छै, सबटा चायके दुकानके छै। एतऽ चाय पत्ती एतऽ भेटै छै आ बढ़िआँ कीमत पर भेटै छै। एक्चुअली हमहूँ बाय करैवला छी, तऽ देख सकै छियै ई जते साइडमे दुकान छै सबटा चाय पत्तीके दुकान छै। एकटा दुकान विजिट कऽ रहल छी। तो आप चाय पत्ती के बारे में बताइए, आपका ये डायरेक्ट होगा ना या इसी बगान का होगा? इसी बगान का है, इसके बगान के नीचे आपका गार्डन है। ये सीधा उधर से ही आता है। अच्छा, ये विदाउट फैक्ट्री से गए हुए यहाँ डायरेक्ट आता है, यही ना? ये फैक्ट्री से, फैक्ट्री पर जाके विदाउट केमिकल का होगा ना? विदाउट केमिकल का, ये नेचुरल। ओके ओके, ये अच्छा लगा, हम लेंगे। हमें एक या दो दे दीजिए आप, मैं टेस्ट करूँगा यहाँ का, तो नेक्स्ट टाइम विजिट करूँगा तो ज़रूर लूँगा। और एतऽ एहन मल्टीपल दुकान छै। ई भाई चायो के टेस्ट करा रहल यऽ कि एहि चाय पत्ती के केहन चाय बनै छै। हमसब अखन टेस्ट करब। पैसेंजर आए। हमसब अखन चाय पत्ती के टेस्ट करब। टेस्ट बहुत बढ़िया है, अच्छा टेस्ट है। दार्जिलिंग के टी छै, दार्जिलिंग चाय पत्ती हमसब लऽ रहल छी। Thank you, अच्छा लगा, बहुत अच्छा चाय था आपका। ठीक है, सबटा दुकान इम्हर एहने छै, सेम टू सेम, कियाकि पहाड़ी एरिया छै। फिलहाल ई दार्जिलिंग के द टी गार्डन टूरिस्ट पॉइंट छलै। दोसर जगह हम दोसर टाइममे जायब तऽ ओकरा हम देखाबैके प्रयास करब। तऽ अखनके लेल हम विदा लै छी। धन्यवाद सब आदमीके देखैके लेल।